जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइब। देखियौ, आइ हमरा लग एकटा जे छै से एकटा न्यूज आयल अछि। S T E T, S T E T आयोजन को हाई कोर्ट में याचिका दाखिल। देखियौ, B P S C T R E 4.0 सँ पहिने जे छै विद्यार्थी अभ्यर्थी लोकनिके मांग छै कि ओहिसँ पहिने S T E T, S T E T phase 2 के जे छै परीक्षाके आयोजन कराओल जाय। कियाकि सरकार एहिसँ पहिने कहने रहै कि सालमे हम 2 बेर अहाँके एस टी ई टी लेब। तऽ एतऽ B P S C T R E 4.0 से जे पहिने जे छै विद्यार्थी सबके कहनाम छनि, अभ्यर्थी लोकनिके कहनाम छनि कि पहिने एस टी ई टी लियौ। तऽ देखियौ, एकटा न्यूज हमरा लग आयल अछि। बिहार में शिक्षक नियुक्ति के चौथे चरण की सुगबुगाहट को देखते हुए लगभग में अहाँके फरवरी के आसपास जे छै से अहाँके बी पी एस सी 4.0 के, बी पी एस सी 4.0 के नोटिफिकेशन अहाँके निकालि देल जायत। लगभग में 1 महीना जे छै से एकर प्रक्रिया, ऑनलाइन प्रक्रिया चलै छै, तऽ मोटा मोटी मई के आसपास जे छै, मई अप्रैल के आसपास जे छै से अहाँके ई exam B P S C 4 point के लऽ लेत। तऽ ओहिसँ पहिने जे छै लगभगमे एहि प्रक्रियामे लागि गेल अछि। बिहार में शिक्षक नियुक्ति के चौथे चरण की सुगबुगाहट को देखते हुए छात्र राजद के प्रदेश उपाध्यक्ष अमृत कुमार अमरकांत ने पहले S T E T, S T E T आयोजित कराने की मांग को लेकर पटना उच्च न्यायालय में याचिका दाखिल की है। यह याचिका अधिवक्ता एस एन यादव के माध्यम से दाखिल की गई है। प्रदेश छात्र राजद के अध्यक्ष गगन कुमार ने गुरुवार को जानकारी विज्ञप्ति में इसकी जानकारी दी है। ठीक है, तो हमरा लागि रहल यऽ कि सुगबुगाहट जे छै से B P S C four point, B P S C 4.0 के चलि रहल यऽ, जाहिमे एस टी ई टी के मांग होबाक चाही आओर निश्चित होबाक चाही, ताकि जे विद्यार्थी ऑलरेडी एकेडमी क्लियर कऽ चुकल छै, बी एड क्लियर कऽ चुकल छै, तऽ हुनका एहिमे मौका देनाइ अनिवार्य छै, होबाक चाही। आओर पहिनियो कहने रहै कि सालमे हम 2 बेर एस टी ई टी लेब। जहिना you ji C net जे छै, N T A U G C NET conduct करबाबै छै सालमे 2 बेर, जून आ दिसंबर सेशन, तऽ तहिना ओहो एस टी ई टी जे छै से सालमे कमसँ कम 2 बार होबाक चाही। बाँकी जे छै से अहाँके एस टी ई टी के अहाँ सब अपन तैयारीमे लागल रहू। आओर जँ मानि लिअ कहैके मतलब भेलै कि भोजा बेरमे कुम्हर रोपबै तऽ काज नहि हैत, तऽ अहाँ अपन तैयारीमे लागल रहू। यदि एस टी ई टी मैथिलीके, एस टी ई टी मैथिलीके अहाँ सब मैथिली विषयके बैच लेबऽ चाहै छी तऽ हमरा नीचाँमे देल गेल नम्बर पर सम्पर्क कऽ सकै छी। ओना नम्बर हम दोहरा दी, 82 10 28 8 00 7 पर अहाँ गप कऽ सकै छी। व्हाट्सअप नम्बर आओर कॉलिंग नम्बर दुनू अछि। आओर अहाँ सब अपन तैयारीमे लागल रहू। कुम्हर रोपबै तऽ फड़बे करतै, मुदा भोज बेरमे नहि। पहिने रोपि लिअ ताकि भोज बेरमे काज आबि जाय। धन्यवाद।